हे दीनानाथ, कते सुंदर घर वाली देला हमरा। देला तो पूरे छप्पर फाड़ के देला। आय आ कपड़ा फेंक किस से तोर मतार बुढ़िया? नहीं, हम ही खींच देबी की अहाँ के जाइ छी खींचे। जाइ छी खींचे, बैठ के महराई गाम से ले जा कथी हाथ जोड़ के। अहीं दिया कहत रहलिए कि हमर घर वाली कते सुंदर है। हमरा बिरला तो मुंह थोड़ देब। हां बा आ कपड़ा खींच आ चुपचाप खाना बनो टेस्टी टेस्टी। आ होते। चल बयस पर जखन तखन रह, हे भगवान हे भगवान करैत रहिया। खींच दै छै। प्याज नहीं देखा। अबे खींच दै छै। प्याज नहीं देखा ना रे। खींच दै छै। लत खोरा लाते खाइत रहे छै जखन तखन। आ कोन साबुन से खिचबी? कोन साबुन से खींचली? लक्स जे गम कहते। कपड़ा खींचिए देह में के साबुन से तब ना गम कहती। कपड़ा में के साबुन महके हमरा। खींच देबी की। खींच के आ खाना बनाइए। हटे रुका पड़ते कि हम चलिए? जाओ ना, हम खींच के आबै छी। हाँ आ उज्जर से खींच दै छी हम। जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है उसको निभा रहा हूँ। हे भगवान, कितने सुंदर घर वाली देला हमरा, देबो केला था। आहा, कपड़ा खिंचबी है, खाना बनबी है, बर्तन भरा धोबी है। ओए बर्तन धोली कि ना? हाँ, धुआ गेलै। कई दिन लगता रो भऽ गेलै, आबै छी। भूख तो हमरा पेट में केना न करो है, तोर फुट्टा के कोनो काम करे के मने न करिए। धो लेली बर्तन। ओही करसी लके थुकना छोड़ देब तोहर। बहुते छाली लागल। उ लुलवा पर जे मारबो ना त एन्ना भ जतो। लाउ ना, जाइ छी बनाबे। जल्दी जल्दी बनोगा। कहलिए कथी बनाबे खाना? हमर मूड़ी बनैबे आ खैबे। खाली खिसियाइते रहै छी। कहू ने कथी बनाबै? कथी घर में? आ घिउरा के तरकारी होइत, उ घिउरे लेली काल्हि बाजार से। तोरा कहली वही दिन जे खसी के मांस खाए के मन करे हमरा त घिउरा के ले ले ले। आइ घिउरा खा लो, रात में खसी के टंगरी आनि देब गोरी। चल जो बनो गौ है। होते। कोरिया बल कोर फुट्टा इहे गांव देहात गबार से बियाह भ गेल। कथी हमर ताकै छी? नहीं, हम कथी तकबै? मोबाइल कथी देखै छियै? फोटो हमहूँ देखब। कत्तू हम देखै छी तऽ एकरा कोन मतलब? एकर जे काम से करूक ना। आ एको रति जे तरकारी जे नूनगर भेलै ना तब एकरा हम देखाबै छी। नहीं होतै। देखै छी पानी। आ हल्दी केना कम है? हल्दी कम है। इहे चला लक हम नहीं हाथ पका देली तऽ फिर हम ई कहते। नहीं, वो हल्दी कम न कहियो कहने छी ना, कहियो न कहने छी। भनसा सब दिन बाबुए माई कहलकै। नीक से टेस्टी बने के चाही आ नहीं जे खाना टेस्टी बनी तऽ एकरा हम अथी कऽ देबै, फ्राई कऽ देबै माछ नहीं जकाँ। हाँ, आप बनाबे की अहाँ कहबै आ हम नहीं बनाबे? हमरा जिए के है कि नहीं जिए के है? आँय? चुप। डिस्टर्ब करै छै, बाएं बाएं बजै छै फुटल रेडी लेखा। कहाँ बजै? हमरा तऽ बुझाइए अहीं हमरा जन्मैने छी बाबू माई। बोलबी? बाबा बाबा बाधा लग जाए। दागी लो। नहीं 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 नहीं। दुनू के बैठा देब। हैं, चुपचाप रहि जाओ। गलती भऽ गेलै। नहीं ये कनी कनी गोरो जाय दे। अब अभी त कभी गोर दुखाइ एखन त कखन जात भी तू ही उम्र सारी जतबे कहली ओतबे केलक, कोई सब फाजिल दिमागे नहीं चले ही एखन। इस पाइ गेलै, पाइ गेलै। करै छी केना तू? आँय आँखि नहि दे ने भगवान दूटा ई देले अनरा गेल छै। नहीं नहीं, पाइ गेलै। हमर वाली गोर जदी त हमर तरकारियो लारे पड़ी त एक बेर में। पाइ गेल, पाइ गेल। उहे रस धऽ दे पूरा देह पर जे फोके फोके भऽ जेतै। जाय फेरो तकलकै। आँखि हम निकालि लेब तो टकुआरी लऽ कऽ जोर से जात ना कोरिया। बच्चा बैल कहाँ के मर्दावा है कि मोगे समझे में नहीं आवे। चल हिल जा। धी धी बाप रे बाप, रे रे 2-2.5 महीना से देखै छौ तोरा एकरा बंदगी करे रे, यही ला बियाह कऽ देलियौ। आ ई कैला टाइम टाइम बोलिए जा। सही बात कहै छौ, चुप चुप। काय बजै छै तू कैला बजै छी गे? बाप रे बाप, हमरा की यही लागे कहि जाइ छियौ हमरा पर कहले तऽ बर्दाश्त कर लेबू, एकरा जे कुछो कहली ना तऽ कहि जाइ छियौ जो 2-4 गो केस वो हम नोच लेबू, हम गरम पानी धऽ के। अब चलै ऐ जैसे गेली यहाँ है कतऽ हम जाउ? कुट्टी में जाओ, कुट्टी में। कुट्टी में ना, अनाथ आश्रम में पठाबू तोरा सबके दुनू के। अनाथ आश्रम में कि वृद्धाश्रम में? हाँ वही में। से देखी त ये दिन देखियौ लाइक करी कि बढ़िया रहते केना बजै पूरे छै। घर के काम ही कर चुप ले कि ना, चुप ले, चुप ले कि ना, चुप ले। देखबी तू जेना हमर काका के पुतहु करी है तेना तोरा सबके करबाबू हम। यही एकरा नहीं कुछ कहबी यहाँ। अहाँ बैठते छी हम सुनै छी। की भ रे हम नहीं जानलियो से तू बहू के गुलाम भ गेल रे बियाह से पहिने। कतेक बढ़िया रहे, कते बढ़िया रहे, कते बढ़िया रहे, कते सेवा करबा बियाह से पहले नौकर जाके सेवा करबा, नौकर रहियो हम। पहिलो यो नौकरे छले त अखनो नौकरे छै त कोन भारी बात भ गेलै? हाँ पहले तोहर सबके नौकर छलिया, अब तोहर सबके नौकर में कहीं कोई इंटरेस्ट नहीं है हमरा। अहाँ हम छी ना लड़े लागी सर समाज आते की कहता। वही द्वार ते कहै छी चल जा कोनो कुट्टी जै दिन तोरा सबके मुंह देख ले छी ना हमरा खाना ना पचैया, खाना ना पचैया। रे केना बजै छै, यह दिन दुनिया देखे लागी हमरा सब। निकालबा के ना निकालबा तू हमरा सामने में से किल्ला हम फेंक देबै टकला पा काटी। ये बेईमान कहाँ के देखियो त चानी पका के सुर गेलै बेईमान। सब समाज की कहती कहती बोली बोलै छौ कहते केन बोलै। मालूम है हम 6 महीना के रही, 6 महीना से ई गोर हाथ जतबो होइया ई बुढ़वा आ ई बुढ़िया। तू छे केहन वही लाइके छे। नहीं तो साफे बदलि गेलै। फेर रुक देखबा तू, देखबा तू दुन्नू जाओ जैसा दुन्नू चलू निकल छोड़ गोहिया मेरा गोहिया में। हां चल वही गोहिया में रहो खा के में रहब। थरिया सब हो तू भाड़ा बर्तन सब मज लिया, कहीं छूटल छाटल रह तू तो खाइए ना त रात में देबू खिचड़ी वो बना के बरका के खाइ पर तुमर सटका। भगवान कोन दिन देख लेली। चलू दिन देख लेलकै कहाँ दुनू। अहाँ कैला खिसिया जाइ छी? आ ढील के तक तोर बाप उ टकला बापू से नहीं, हमें बाप बाप बाबू से कैला मुड़ी में हाथ अथी करब, हम छुआइए जाबो ना। छुआइए जाब एहने बोलते टाइट से, नहीं तो एकरा टंगरी तोड़ देबे आ मुंह के सी देबे। है एक बात कहू, आहा अहाँ के मुड़ी में के ढीलो अही जका गम कैया। हाँ। सब बीच हाँ, बीच। कटोरी में राख। हाँ। भुजिया का रखो। हम पूछै छी अहाँ के कोन काम करे दै छी? हम सब काम हम अपने करै छी। आ हम जे करबै त करे नहीं होबै। हाँ। आ तू त करे आदमी छे। पसीना हमरा छूटैया आ गरम अहाँ के लगैया। चलो हम खाना बना के आ पलंगड़िए पर लेने अबै छी। चल आ खा लेब ना, आ जे छूटल छाटल रहती ऐठ उठ उहे दे देब। उहे देबै कि उहे दिया पड़तौ तोरा? हाँ, देबै। उहे देबै। देखी त अहाँ से कोनो चीज हम करबी हमरा जिए के है। नमस्कार श्रोताबिन, जो अपने सबके ई हैप्पी मैथिली चैनल के वीडियो जो अपने सबके नीक लगे है त लाइक शेयर सब्सक्राइब आ कमेंट जरूर करब। आ एहने हंसते रहू जी धन्यवाद। धन्यवाद।